हमर भाइयो जे छै एकर कोनो ठीक नहि रहै छै। कतऽ भरि दिन भेल फिरै छै से नहि। हम सबटा घरक काज करबे करै छियै। सबके कोनो जेना अथी हमरे नहि छै। टेंशन लगल रहै। देखी की भेल अहाँके? जे की कहियो, हमरा तऽ चलल नहि जाइ है। कि की जन्नी जाइ छी लोक सब टोकैत रहै है। तोरा चक्कर में खाली एते हमरा टेंशन हमरा लगल। चक्कर में? हाँ। हमरा चक्कर में की कहियो यौ? कि हम की कहियो, तू जे यहाँ छी ने, हाँ। हमर कनिया छोड़ के चलि गेलै तोरे चलते, से तऽ तोरा पता है हो। अच्छा। वएह लए कहै कि अपना बहिन के रखने छी आ कनिया के छोड़ने छी। अच्छा तऽ एगो बात कहू, हाँ। जे अहाँके कहलक तकरा हम मुँह तोड़ के जवाब दैतियै ने? अब की कहिया, कहबे करै छियै कि बहिन है, ओकरा नहि रखबै तऽ की तऽ ओकरा एगो भगा लोक दियै? नैहर में नहि रहै छै तऽ कतऽ रहै छै? हमरा सासुर में नहि पटै ककरो से, तऽ तें ने हम अहाँ पास छी। वएह वएह टेंशन है। कहे तोर बहिन हियो रहै छलो तऽ झगड़ा लड़ाई करैत रहै छलो, आ अच्छा। बे ससुराइरो में झगड़ा कोन लड़ाई कऽ के डकिनिया हियाँ हम गए। की कऽ देलियै? हाँ, हम हम अपना न घरमे बुझै खाइ छियै गे, छी। किया- ई हमर जते हिस्सा अहाँके यऽ तते हिस्सा हमरो छै, से अहाँ लोक सब कहबै से नहि? हाँ? कहै छियै आ कहै अपन कनिया, खुद अपन कनिया के जे भूलि गेल छी, छोड़ि देने छी, जे अपन कनिया के रख आ बहिन के भगा दही, कही अपना नैहरा तऽ ससुरारि अहाँके भेजै। कनिया के हम भगा देने छी? भगा तू नहि देली, तू जे हियाँ छी ने दुनू प्राणी, जीजो हियाँ है तहूँ छी, ओ ओकरा खराब लगल, वएह से तऽ भागि कहियो गेलै। ने जब अहूँके भारी लागैया तें दुआरे अहाँ बहिन के भारी बात वाला कहै बात नहि छी। है, आ भारिये वाला बात है तऽ कहाँ तू चलियो जाइ छै, से कहाँ कतौ करै चलि छै? जेबै यौ? मतलब अहूँके मोन यऽ जे हमहूँ एतऽ छोड़ि कऽ चलि जाय? हाँ, देखियौ, हमरा मुँह जे माय बाप मुँह खोलि नहि के हेतै कहबै ने। तभिए बुझबिही जे हम कहै छियौ, केहनो है तऽ अपन ससुरारि होइ है, ससुर होइ है, सास होइ है, केहनतो है तऽ ओ हमरा तोहर नहि घर पटैयो भेलौ। ओहिठाम हम नहि जायब कतौ। आ एक बता। बात कहू, जाय हमरा माय बाप नहि छै तें ने अहाँ एहन बात हमरा कहै छी भाय भऽ कऽ? आ हाँ? माय बाप नहि छै तऽ हमही छियौ ने गे। माय बाप रहितै लेकिन हमरा एहन बात कहिते? हम तऽ कतौ नहि जायब। हम नहि जते बुझै अहाँके छियै, हिस्सा अहाँके तते हमरो तोरा हम यऽ। कते समझियौ कि हम नहि ई बात बुझै छियै, लेकिन गाँव घर के लोक नहि बुझै ई के बात। गाँव घर के लोक सब के आ सब हमर कहलक खुद हेतै के से? कनिया नहि बुझे, रोज पर रोज फोन करैत एगो रहे, अहाँ हमर कनिया सास दुआर- फोन करे है। अहाँ कनिया दुआर बहिन के छोड़ि देबै? बहिन के कहीं छोड़ कहीं दिए? हम ई तऽ नहि कहै छियौ कतौ भागि जो, कतौ हम भागि कहै छियौ जो। अपने जगह जो, अपना ओतऽ अखनो रह। तऽ हम अपने जगह छी, इहो तऽ हमरे घर छी। अच्छा, एक हाँ? बात बता। एक बात अहाँ कहू जे बहिनो जे सुनत ई बात तऽ कतेक मन में तकलीफ हेतै? जे हम तऽ आइ आबे दियौ, ओकरो आइ समझेबै। ओकरा बुझलियै नहि रे? किछु कहबै तब देखी, एखने कहि देलहुँ हम। एक तऽ ओ अपने हो, तहूँ छी, नहि कमाइ है नहि खटाइ है, आ हम अकेले कते कमा कमा के मतलब खेबै? एतो सासुरो में अहाँ लग जे रहत, एतो अहाँके कमा खटा के देत तखन अहाँ करबै? हाँ, से हम तखन कहै अहाँ छियै देबै खाय लेल कर जे तू कनि भाइयो के दर्द बुझी ने कि की भाइयोके कहला दर्द चाह रहल है। बुझै छियै, बुझै तोरा नहि खराब छियै। लगो कि हम अकेले छी, हमर घरवाली ओतऽ है, आ किया भैया एना किया करे है? हमरा किया खराब लागत? हम नैहर में छी, एकदम ठाठ से हाँ, छी। तोरा किया एतुका खराब लोकके लगतौ? देह जरै छै, खराब लागै देखी, छै। ज्यादा ड्रामा हम नहि चाहे छियै। प्रेम से अपन दुनू प्राणी जो अपना ससुराल में रह, बुझली? आ अहाँके हमरा ने छोड़ केओ दे। कान भरलक हँ, तें दुआरे अहाँ एना कान करै भरे छियै, वाला बात बुझलियै नहि, ने? कतेक बात हम बर्दाश्त करबै बता? कतेक आँय? के की कहलक तकरा सामने लाबू ने। से हाँ? घर से ओकर निकल के सबके जेबही बेटी तब ने नहि पता आबै छै। चलतौ, घर से ओकर निकल के सबके जेबही बेटी तब नहि ने। आबै छै। घर से कतऽ निकलि के जेबै? आ ककरा हम उलहन दिए कि तोहर बेटी हियाँ रह, तोहर जमाय ओतऽ रह? कतेक के हम मुंह बंद करबै से लोक बता। कान भरि देलक, बस ओएह मे अहाँ एलहुँ घरवाली के पक्ष लऽ कऽ। अब तोरा तऽ कोई घरवाली फर्के कम नहि पड़ि भऽ रहल गेल है। आ कहाँ गेलौ? हमरा जीजा कहाँ गेलौ? गेलै हँ कतऽ बाहर। हमरा कोनो फर्क हाँ, नहि हाँ। पड़ैया, अपना नैहर मे आ छी। एक उ हम तऽ अपने रहबे खा के आ करब। टहलैत रहो, गाँव गाँव में बड़ाई छोड़ैत रहो कि हम ई छी ऊ छी, आ है तऽ कुछो नहीं। की है बड़ाई तऽ कुछो छोड़ै नहीं। छै? हाँ? कहे हमरा गाँव में ई है, ऊ अहाँ है, गाँवमे कोठा है, एतेक- सोफा है। मतलब जे एतेक दिन अहाँ लग छल, हाँ। अहाँके जे देलक दू चारि गो रुपैआ जे हाथ में छलै, कथी कथी से देलक हन गे, तऽ आँय? झूठ नहि बाजू, अबे ठीक छै देखियौ। ने? झूठ नहि बाजू ज्यादा। आ तखन बहिन तऽ भऽ अहाँके के हमरा भारी कलंक चढ़बै छै कि अहाँ देलक भाय देलक, भऽ कऽ आ जब बहिन अभी के- एना करै छी। अच्छा, तऽ अहाँ बहिन के भाय भऽ कऽ घर से निकालै छियै, जाहिमे कि अहूँके जते हिस्सा यऽ तते हिस्सा हमरो यऽ। अखनी हम चाहब तऽ बाँटि लेब धूर धूर ए बाँटि ठीक ले छै ने? देख, आब हम बुझि गेलियै तोहर की सोच हो। एहिके मतलब वएह दुआरे एला हन कि जमीन में बांटा बखरा हँ कराबी। तऽ आब ने ओहि हमरो हिस्सा यऽ ए ने। लऽ लीहे। हँ तऽ लेबे हाँ। करब हम की लऽ ली कागज हम। बाप हमरा नाम से बना के गेलै, हमर जमीन है, फेर जमीन पर कतऽ से तू आबि गेली? तोरा भगवे के प्लान कर रहल छियौ। अहूँ कथी कहै छी? देख रहल छै जे कट भऽ गेलै। हाँ। आइ पर कनिक आब अहाँ नमरि जेतै। आ कनिक अहाँ आओर भी सुन रहियौ ने कि तू जमीन के लऽ कऽ हम तोरा अच्छा, तऽ तैं एते दिन से तू ओतऽ जे छै ने धर खसान केने छै। घरवाली के भऽ गेलहुँ, गाँव समाज वाला कहै छला तऽ तोरा हम कहै छलहुँ भाई बहिन ये, बहिन ये जमाओ कानि के रखला तू जे छै, एहिके मतलब जे छै जमीन के लोभ पर तू जे हाँ, छै जमीन हड़पे दुआरे के मतलब छै ना, लोभ भाके लालच। सुख नहि देखल जाइ छै, फल्लाँ चिल्लाँ लिए। अपन चिल्लाँ तऽ लेबे करबै, की करबै? कतऽ छलियै? जमीन के जमीन से लियो। हाँ, चलू चलू चलू। ओ तें दुआरे तू सोचै छी कि यहाँ रही हम जमीन बट्ठा बखरा करा जा दी। तऽ एहन ए, भेल रहतै जे बहिन के भगेतै लोक कॉल पर मत या बाँटबै भगवे ने। वाला बात नहीं करै छलियै। हमरा की पता कि तू दुनू प्राणी आबि के इएह रामा खटोला करबे जहन कि अहाँ जमीन नीक हर भए रहितियै तखन अहाँ से नहि बँटितहुँ, आब लेकिन अहाँ जहन एतऽ आब ऐसे भगा रहल सहोदर भाई छियै, क्यों तो जब सहोदर अपना भाई। कनिया के छोड़ देने जो तोरा आर के हाँ, दुनू के हमरा चक्कर दुआरे में नहि छोड़लहुँ अपना। अपना भेलै। दुनू प्राणी में नहि बनैया तऽ ताहि नहि दुआरे नहि बने है हाँ, तऽ तऽ देखी तें आब ने कनिया जेना छोड़ि तोरा हम कऽ काल्हि गेलियै। जाइ छी अपन ससुराल आ कनिया के लऽ हाँ, के तऽ लऽ आबै आनू छी। आ गऽ, तऽ हमरा तब जे कथी के धमकी दै छी दुनू में झगड़ा होत न तब कहते ननद भौजाई के आब भेलै पाठा हम पट्टी तऽ बात। कतौ नहि जेबै हाँ। हमरो नैहर छियै हमरो घर तू तऽ छियै थेथर छे, तू हाँ, जेबही कतऽ? थेथर छियै हम आ जब मारतो न भौजाई तब कभी भाई के कि हमरा कथी मारे के है। साथ मतलब घर वाले के पहले से अहाँ एबै मतलब कान भरि के अनने कान भर के अनबै ने ओ अपन ओ तऽ मारे चलते भागि गेलै हन। मारे चलते ओ तऽ भागि कहिया ने गेलै। तोरा मारे मारे पर छूटे छलै कि हम ही भगलियै ओकरा लेकिन आब नहि आब हम बुझि गेलियै कि तू दुनू चाहे छै कि हियाँ रही एते दिन से छेबे हाँ, छलै जे बुझबाक आ ये से जमीन बुझि जथा लिअ। हरफे के कोशिश करै छी जे बुझबाक ये न अहाँ से बुझि लिअ हम ए। कहलहुँ कि भाय आबै छै तबे खाय लए पड़ै छै कऽ कऽ लेकिन एतऽ भाय के पता नहि कोन एक रचना बार रचि पूछबो के केली एलै हन हन। कि एला हाँ? खेला खेला कि नहि खेला हम तऽ तब भी से तऽ पूछैये तू वाला हमरा से झगड़े करे हम पड़तो तऽ पूछैये वाला रहौं बता। खाना बना के अते तऽ हमर घरो वाली नहि लड़े जते तू बहिन भऽ के लड़े छै कते हम लड़ै छी अहाँ दिमाग से खराब अहीं ने केने छै। कहलहुँ जे सबक सब छै सासुर में तू जो कते दिन रहमै तऽ हाँ ये तऽ हम ने कहै छियै हम नहि कहै छियौ हम नहि पूरा कहै गांव के छी। लोग कहै गांव के लोग सब के के आ सब देखी कहै छै, आबे दी सबके बजाउ ने। आबे सब दी खाली ने हनुमा के ओ अपने कहतो कि हमरा हाँ, गांव में तऽ के सब अहाँके टोकलक घरो वाली का सब हमरा प्रति कान भरलक तैं घरो वाली एना करैया ठीक छै ने घर वाली के कान अगर भरतियो रहे ना तऽ तोरा रहू नहि दितो जहिया एली वएह दिन भगा दितो बेसी बुझली कि नहि? अखन घर वाली लग घर उड़ै वाली छी ने घरे वाली लग आब घरे उड़ही वाली पड़तै सब किछु भऽ जाइ छै। हम तऽ एतऽ सोचै भाइयो छलियै तू बहिन बहिन सब छै आबै छी। केनतो छै आ तोरा चलते हम हाँ। कते से झगड़ा बात केली लड़ाई झगड़ा हाँ। आ हमरा की पता कि तू तोरे तोरे जमीन हथियाबे के हाँ, तऽ कोशिश करै हथियेबे छै करब जत कहलहुँ ए, जते हिस्सा लऽ अहाँके लिहे यऽ, जमीन अहूँ छियै माय बाप के हमहूँ छियै माय बाप के जते हिस्सा अहाँके यऽ तते हिस्सा हमरो जे हम छै बुझै छियै लेकिन अपन ससुरारि में रही तब ने ओहन दुख तकलीफ होतो तब होते तऽ हम जमीन जथा अपना बेच के ससुरारि जे में हमरा नहि ककरो संगे पटैया तें नहि एहिठाम छियै तो तोरा नैहरो में कहाँ पटे हो खुद किया अपना नहि भाई से पटत? लड़े छी भाय भौजाई से करतै लड़े एहन छी किरदानी तऽ भाय के छोड़ि देतै आरती उतारतै लोक आरती हम तऽ उतारतै। अहाँके मानिते रहौं जे देख हम हम बड़का आब भाय तोहर छी ज्यादा ड्रामा नहि सहि सकै ड्रामा छियौ नहि सहि बहिन सकै छै बहिन छी। जकाँ समझा रहल छियौ आब तू दुनू प्राणी यहाँ से जो वएह में फायदा है हम कतौ नहि जेबै एखन हाँ। जा तक कोनो फैसला नहि हेतै जा तक ई कोनो फैसला नहि करतै अहाँके बहिनो तब तक हम कतौ नहि ओ जेबै की फैसला करतौ ओकरा तऽ मजेठाठ से मिल रहलै खाय लए हाँ, एकदम खाइ हो बड़ आ अहाँ तऽ घुमै बड़ हो दै छियै रोज तिलकोरे तरि कऽ देखै छियै तिलकोरे कते दै छियै आगे खाय जएह पियै कुछ कते दै छियौ आदर दै छियौ करै ने छियै। कहाँ होइयो ओकरो कि कमा खटा के कनि पैसो तैसो दै छियै आ जहन कुछ आनि दै देलक छियै शुरू मे जहन आयल छलै कमाए खटा हाँ, कऽ हाँ। तखन देलक जे हाँ, 2000 हजरिया रुपैआ देलकै रहै छल, से। दू एना हजरिया जेना देने अहाँ गाय रहौ। गिरबै तऽ से दिमाग थोड़े ने खराब होइ केने छै छै हमर आओर की कहू हम